सोशल मीडिया पर हर जगह एआई जनरेटेड इमेज सब वायरल हो रहल छै और पब्लिक के बहुत ज्यादा पसंद आ रहल छै। लेकिन आब सवाल ई छै कि ई फोटो सब बनै छै केना, एआई जनरेटेड इमेज सब बनबै केना। बहुत आदमी सब एहि के बारे में गूगल पर बहुत सर्च कर रहल छै, बहुत वीडियो सब देख रहल छै, लेकिन ओकरा सही रास्ता नहीं मिल रहल छै। एहि वीडियो में रह के अहाँ सबके ई बतेबै कि एआई जनरेटेड वीडियो केना के बनायल जाइ छै। एआई पर इमेज बना के बहुत आदमी सब अपन अपन सोशल मीडिया के अकाउंट वायरल करे छै और बहुत जल्दी एहि से आईडी के ग्रो करे छै। अहूँ सब जरूर सोशल मीडिया पर कहीं न कहीं एहन तस्वीर सब देखने होबै जे अभी स्क्रीन पर देख रहल छियै। ई इमेज सब एआई जनरेटेड इमेज है, आर्टिफिशियल इंटेलिजेंस इमेज कहै छै। आर्टिफिशियल इंटेलिजेंस के मतलब की छै साथी सब, इंसान जते सोचि सकिए ओते कंप्यूटर सोचि के अहाँ के सोच अनुसार अहाँ के फोटो तैयार करके दै छै, वही के कहै छै एआई इमेज। एआई के फुल फॉर्म छै आर्टिफिशियल इंटेलिजेंस। ई एगो एहन मशीन है जते इंसान अपना दिमाग में सोचे छै ओहि सोच अनुसार फोटो वीडियो बना के कुछ सेकंड में तैयार करके दऽ दै छै, वही के कहै छै एआई। और एआई के मदद से अभी बहुत सोशल मीडिया पर फोटो वीडियो सब वायरल हो रहल छै। यदि अहूँ चाहै छी कि एआई के मदद से अपन आईडी के ग्रो करी, तुरंत वायरल करी, तो सबसे पहले अहाँके सीखऽ पड़तै कि एआई इमेज केना के जनरेट करै छै, कोन तरीका से एहन फोटो सब बनै छै। तऽ अहाँ सबके स्टेप बाय स्टेप अहाँ सबके गाइड करऽ जा रहल छी कि एआई इमेज केना के बनबै बहुत आसान तरीका से। वीडियो के अंत तक बनल रहू और जे साथी सब हमरा फर्स्ट टाइम देख रहल छी उ साथी सब हमरा चैनल के सब्सक्राइब कर लेब और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कर देबै और वीडियो के लाइक कर देबै। एआई इमेज जनरेट करे के लागी, एआई फोटो बनावे के लागी मोबाइल के क्रोम पर क्लिक करबै। ओहि के बाद साथी सब ये सर्च करबै क्रोम पर क्रायोन, craiyon.com search केला के बाद में ओहि के बाद एगो नया इंटरफेस खुल के चलि अतै। और साथी सब ये देखियौ क्रायोन वेबसाइट ये चलि आयल छै और ये अहाँ केहन फोटो चाहै छी, केहन इमेज अहाँ चाहै छी ओहि के मुताबिक ये अहाँके लिखऽ पड़तै। जेना हम एहि लिखै छियै Elon Musk, Elon Musk in Nepali dress. साथी सब ये हम लिख दिलियै Elon Musk in Nepali dress. हम चाहै छी कि अमेरिका के जे सबसे रिचेस्ट आदमी छै एलन मस्क, उ नेपाली ड्रेस में केहन लगै छै, नेपाली ड्रेस में केहन उ देखऽ में लगै छै, उ चीज हम देखऽ चाहै छी और वही ओहन फोटो हम बनाबऽ चाहै छी। तऽ साथी सब ये देखियौ हम लिख देलियै Elon Musk in Nepali dress और यह ड्रू पर क्लिक करबै। ड्रॉ पर क्लिक केला के बाद में और साथ ही सब ड्राइंग पर क्लिक करते और ये लोडिंग ले रहल छै, ई कुछ लोड ले रहल छै, कुछ टाइम लगे छै। एआई इमेज जनरेट होय में कनी टाइम लागि जाइ छै। अगर अहाँ के नेट यदि फास्ट है तऽ अहाँ के फास्टे भऽ जेतै, लेकिन नेट अहाँ के स्लो रहै छै तऽ हल्का टाइम लगै छै। देखियौ ओहि पेंसिल के आइकन जे छै हिलै छै। और साथ ही सब एलन मस्क की नेपाली ड्रेस सर्च केलियै और ये देखियौ नेपाली ड्रेस में एलन मस्क चलि आयल छै। ओहिके बाद हम देखऽ चाहै छी कि नेपाली आदमी जे चाय पियै छै ओहिके तरीका केहन छै, नेपाली आदमी सब चाय पियै छै ओकर फोटो हम देखऽ चाहै छी। तऽ ई हम लिख देलियै नेपाली पीपल टेकिंग टी और ड्रॉ पर क्लिक कऽ देलियै। साथी सब देखियौ नेपाली पीपल टेकिंग टी पर सर्च केलियै तऽ देखियौ नेपाली आदमी सब चाय जे पियै छै कोन तरीकासँ पियै छै, देखियौ कते बढ़िआँ फोटो चलि आयल छै। और ई फोटो सब आप सोशल मीडिया पर अपलोड करिके भी अपन सोशल मीडियाके जे भी I D छै, फेसबुक पर, टिकटॉक पर, यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर एहन फोटो सब अपलोड करके अपना I D के बहुत जल्दी ग्रो कऽ सकै छी। साथी सब आब दोसर हम सर्च करऽ जा रहल छी dog eating pizza. Dog eating pizza search करिते मात्र देखियौ डॉग जे पिज्जा खा रहल छै ओहिके ए आई इमेज बनिके तैयार भऽ गेल छै और कते शानदार फोटो छै। देखियौ साथी सब देखऽमे कते नीक लागै छै। और ये शंकर भगवान के हम सर्च केलियै तऽ देखियौ शंकर भगवान के तरह तरह के ए आई फोटो जनरेट भऽ गेल छै। तऽ जे फोटो अहाँ डाउनलोड करऽ चाहै छी ओहि फोटो पर क्लिक करबै और ओहिके बाद ये 3 गो ऑप्शन आयल छै, शेयर, लव एंड डाउनलोड। लास्ट में देख रहल छी डाउनलोड के ऑप्शन छै, अगर डाउनलोड पर एना के टच कर दै छियै तऽ ई फोटो जे छै डाउनलोड होय लगै छै। देखियौ फाइल डाउनलोडेड, अब ई डाउनलोड भऽ गेल छै और एहिके बाद अहाँ ई फोटो गैलरी में से जाके अपना सोशल मीडिया पर शेयर करि सकै छी और अपना सोशल मीडिया अकाउंट बहुत जल्दी ग्रो भी करि सकै छी।